वीडियो देखबाक लेल न्यू मैथिली हंगामा के सब्सक्राइब करू आ घंटी के बटन के जरूर दबाबू। गुलामी छोड़ा हमरा जान मारि देलक बुढ़ारीमे। एक तऽ बोझ नहि सम्हरैया, हिले डोलैत रहैया। हैं, कतऽ रहै छै, की करै छै, नहि करै छै। आ एलैया कहै छै हम तुरंत तुरंत चलि जेबो। जखनी तखनी एतऽ कतऽ फल्लाँके फोन एलै, चिल्लाँके फोन एलै, अलुआके फोन एलै। रे तोही टा एकटा बेटा छी लोकके, आओर नहि छै? बात कम कर, चुपचाप खोलि के लाबो हमरा। कहैमे खूब लागै छौ। भनसा करही ने जाकऽ तब पता चलतौ। जल्दी जल्दी लाबो ना। आँय, जाइ छियै ने, उठा कऽ ले ना, बढ़िआँसँ लगाउ ओहिठाम। बाप रे बाप, एकटा पुआर बोझ जे छै से उठबै छै, फैल दै छै मुड़िए पर। बात देखन केहन चिकना चिकना के बजै। अरे तऽ उमर के ख्याल करबी कि नहि करबी? उमर के कथी ख्याल करबी? आब हम सकै नहि छियै लारा टाल उठबै लए। आ तू तोरा कहै छौ बियाह कर, कनिया रहतो, लग लग बोझ लाबि लाबि देतो, तकर कोटी चिन्ते नहि छौ। पैसा ले बगत में ढकिया बमोजी जे छै से मुँह बाब न रहै छ। बरदुआर आबै छै तऽ अलगे से घुरा के अथी की कहै छै भगा दै छ। एते टाके ढकिया बोजी मुँह बाब न छै जे कतऽ से टका आबै तऽ हमर बेटाके जे छै से बियाह करबै, टका गनतै। अरे लोकके देखै छियै लैत, लोकके देखै छियै हमहूँ लैत। कहै छियै हमहूँ अपना बेटाके बियाह करबै तऽ लेबै। लोक अपना बेटाके बियाह करलकै चर्चिना, हमरो करि दे ने। तऽ मुँह बाब न छ, टालो से नमहर। हँ, टालो से नमहर। आबै छै लोग आ दुआरे पर सब भागि जाइ छै सुनते माथ। कथी लए भागतै? टका। तऽ टका, तऽ टका नहि लेबै ओहिना मंगनीमे बियाह करबी? तऽ चल मंदिरेमे जाके कए दै छियौ बियाह। तऽ चल ने, छोटे टाल ताल लगबै। अरे रह ने, मंदिरमे बियाह कहै छै करै लए। देखै छियै दोसर तेसरके, दोसर तेसरके। वएह बात तोरा जे छै से दिमागमे से नहि निकलतऽ। लगाबऽ टाला, जा खाना बनाबिह, खइह, हम जाइ छियै बाजार जेबै। एकटा टाल नहि छै लगायल एकरा पूरा। अरे भरि देह कुची लागैए। पहिले जमाना रहै तऽ सट सट उठा उठा कऽ बोझ दियै, बुझली? लेकिन तोरा आरके की कहू, एने ओनेमे पार छौ। ले पुआर दै छै केना के पजिया के दऽ ने हौ। पजिया के नहि देलियौ? इएह छै पजिया के, पेट भर के लार दै छै। ओ एकरा पैरमे राखै लए तऽ पैसे नहि देखै छलै तऽ एकदम चट चट के जे छै से एकदम। बिना पैसा से चलै छै कोनो काम? देखै छी तोरा तऽ जे दशा हेतौ से दुनिया के लोग सबठे टके चाही, बुझलह ने? हँ, वएह सब तऽ रहि गेलौ कहै लए। तोरा जे दशा हेतौ हँ से नगर के लोग देखतौ। तोही दशा करबी ने तऽ क्या गाम घर के लोग नहि करतै। गाम घर के लोग हमरा दुनिया से चलि जेबै तऽ नहि ने जेतै। राम नाम सत है, मुर्दा मस्त है। बात करै छै, बात करै छै, बात करै छै। ले काम करैत करैत तोरा सबके दुनू बाबूमे के झगड़ा करै छै हरदम रे? एहि सबमे लोग छै कि नहि छै? घर लए घर बना लेलियै, दुनू बाबूमे झगड़ा। आँय, इएह काम सब छै? एकरा कहलियै बियाह कर, हम नहि सकै छी, अखन तक खाना नहि भेलै, खाना पकबै लए जाय पड़तै हमरा। कहत आइ अगर कनिया रहतै खाना बना कऽ दैतियै ने। लेबै बियाह करतै से कमबै छै जे बियाह करतै? ई खाइ छै खाली टेम्पोररी काम छै, तब हेतै बियाह? ककरो बेटी के आनि कऽ देबै ओकरा घरमे? ओहो कहलियै जे नहि करबऽ तऽ हमरो करऽ दे ने बियाह, हमर घरवाली रहतै, खाना बना कऽ देतौ खाइ लए। बड़ बुढ़वा काम करै छै, एकरे एकटा आओर कए देबै से हेतै? एकरा बुते किछु नहि होइवला छै। ई कहै छै कि सोतली मे लाबी हमरा सामनेमे से हेतै? ई कमाए के ने लाबै छै? कमबै बखतमे टाल लगबै लए कहै छै तऽ कतऽसँ कमा कऽ लाबबै? टाल नहि लगबी तऽ खेबही की? खेबही की? खेबही की? तोरो के आबै छी पानि चुपबै लए। हम चलि जेबो, अपने से बियाह कए लेबो तऽ काल्हि अभी पंचायती करै लए। नहि नहि कर अपने से बियाह, लोग की कहतो रे? करै छै एहने काम सब करै छी। ओकरा हाथमे पड़तै कि नहि पड़तै? ओकरा एकटा पुआर के बोझ नहि छै उठायल, उठबै छै खुलि जाइ छै। कह तऽ आब हमर उमेर रहलै? एकर उमेर रहलै अभी पुआरा बोझ उठेवला? बियाह करे बखत में ढकिया मोजी मुंह बाप न छै एकदम। मुंह बाप नहि छै, की करतै? मंगनी में बियाह कर लेतै? नहि, एकरा मंगनीये में कह दिए। मंगनीये में बियाह? तोरा पैसा पर जमान कर बियाह कर तो एना मंगनीये में पैसा चाही तऽ से हमर कमेला लेतै कि लोग? ओकरा बेटी के बियाह समय जे खर्च भेलै से केना से हेतै? से नहि बुझतै ओ, सएह मन फुजे सएह करै करना छै। फिरै छै अपन। नहि हेतौ अखन बियाह तोहर, पहिने काम सीख। सभक एहि टोलमे गाममे जे छै से सभक की कहै छै लारल टाल बनि गेलै, आ तू टंडलीमे नहि रहै छी तऽ ताहिमे हेतै ई करल लारल टाल? एते जे पुआर तुआर जे ढेरी कए कऽ रखने छै केकरा लिए? लारल टाल बना ले आ बियाह कर, नहि तऽ हम नहि सकबो भनसा बात करै लए। गाम में सब बेटा के धिया पुता के बियाह भए गेलै, हमर बाकी छै तऽ टाल नहि रहतौ बाकी, छोड़ि देबै एना रहत। ई बूढ़ आदमी नहि सकै छै तकरा से तू टाल लगबै छी? तू जे कहै छी हमरा बियाह कए दे, बियाह नहि हेतौ, पहिने नौकरी तब छोकरी। काम करे के तोरा लुरि नहि, खाली बियाह पर सुता छौ। ओहो नहि छै नौकरी। ओहो नौकरी नहि करै छै। ओहो करे के तोरा मन नहि लागै छौ, खाली टंडेली कहै छी बजार मे घुमै छी, तही मे हेतै बियाह? छोटी अभी कनिया के कनिया सबके फोटो लए लाबि दै छै, कहै छै एकर मुँह टेढ़ छौ, एकर मुँह भाँचल छौ, ई ई आदमी छी कि धनसकर छियै? बियाहो करते कनिया के मुँह टेढ़ छै, सोच छै। पहिले तू नौकरी कर तब छोकरी भेटतौ तोरा, ओना नहि छै भेटे वाला। बुझि गेलियै अपने? हाँ, बुझि गेलियै। हाँ, अपने के बुढ़ अवस्था यऽ, ई जाने काम करते ता एकरा बियाह नहि हेबाक चाही। ओहि दिन एहन के कहलियै जे गोरकी नहि है, पतरकी नहि है, चितकबरियो आब चलते ते ढकी आब मौजी मुँह बाप न छै ई। एते टका चाहिए एकरा एते। तोरा ओकरा बेटी के बियाह समय तू देने रहे एगो टका? हैं? टका के लगल छै ओकरा, टका गन्ने छै उ, ताहि दुआरे ओकरा टका दिअ पड़तै ने। ई कहलकै कि जे पढ़ल लिखल करबै, एकटा नर्स छै देखैमे बड़ सुन्दर छै, कहलियै नर्स करबही? नर्स कहलियै क्या ले, तऽ नर्सके विषयमे की कहै छै कही तऽ, हमरा बड़ फटकारै छलियै। बहुत बदमाश छै ई। तू पहले काम सीख तब तोरा बियाह हेतौ, ता तक नहि हेतौ बियाह। एगो एकर गप सुनी ने, नर्स सनक लड़की ओ ए वन छै, तखना ई हमरा की की पढ़बै छलैए पूछी तऽ। हाँ रे। कही रखनी लाज कथी के लागै छौ? नर्स नहि करबी तऽ की नर्स करबी? बियाह नहि करबै। तोरा आरके दुनूटा मिल के हमरा जे छै से माथा चाटै छी। माथा चाटै छियौ? तऽ नर्स छै पढ़ल लिखल, वकील छै पढ़ल लिखल लड़की, ओहन ओहन चीज सब छै, देखा देलियै फोटो आर, देख ले क्या ले, से तेहन तेहन बतखा हमरा कहलको ने, हम तऽ पागल भए गेलियौ। पूछी ने ओकरा के की तू बुढ़वा के पागल करै छी रे? तोरा जा मन ई पैसा कहलकै जे एते टका देतै तऽ केना करबै? टका लेबै तब ने, टका गणने छै तऽ लेतै ने टका, हमहूँ रहियै टका गने वखतमे। अले हँ से देह काटऽ लागल कुछ। वही ना काटऽ लगतौ। हे देखी, अरे, और अरे, और अरे, अरे, तामस देख ले। हे, एहनो तामस होइ छै? हे, माय बाप पर तामस करतै? तामस नहि करतै तऽ कथी करतै? तोरा काल्हि बियाह शादी हेतौ, तोरा बेटा बेटी हेतौ कि नहि? बियाह कैसे करे ले नहि कए दै छै। आब पूछा तऽ तरकारीमे कते बुकनी देने रहै आ नून कते देने छै। बूढ़ आदमी छै, नहि नहि देखै छै, आँखि आँखि आन्हर छै तऽ की करतै ओ? आँखि आन्हर छै, आँखि आन्हर छै, हमर बियाह करि देतै तऽ हेतै ने। बियाह करतै तोरा कमाए के खिएतै? ओ बूढ़मे अपना ओकरा कमाए के खाइके अथिए नहि छै, तू अपना कमेबे ने करछी तऽ कनियाके की खिएबही कमाए के? एते जे राजपाट छै, बीघा के बीघा खेत छै, से कतऽ जेतै ओकर? की करतै तोरा मने बेच बेच खेने जाय? जल्दी लाबे ना तऽ देह हाथ होसै छ। हमरा देहमे फेंक देली, देह हाथ काटै। बुढ़वा देह पर फेंक देली, बूढ़ आदमी छै ओ सकै नहि छै काम करै लए। हम अपना बाप के देह पर फेंक लिए, तोरा देह पर फेंक लिअ। ए एक ए, बेर कतौ जैसा भाभी बाई छी तू तऽ लाबै छोड़ा से रखनी थोड़ा बाप सबके के देह लाभ पर थोड़ा फेंकली। सबके लाभ। आइ उ हमर बियाह नहि करै छै, काल्हि तू अपना बेटा के बियाह नहि करिहे, इएह काम सब करऽ समाज मे। ओ हमरा बियाह मे उ एते टका लेतै, तू एते लिअ, इएह काम सब करऽ। समाज में विकृति नहीं बिगड़े, ई चीज के प्रस्ताव हटते तोरे हमरे क्लास से हटते। अरे ओ, कहते काल्हि ओकरा फलाना के तीरा बेटा बियाह केलकै, गाड़ी घोड़ा बरियाती कुछो नहि गेलै, तऽ मंगनीये मे बियाह करबी, चल मंदिरे मे करा दै छियौ। तऽ चल ने, तोरा आरके नहि मानबह, पैसा लए कऽ बियाह करबह हमर। कथी होइ छौ अहाँ सुनके झगड़ा? एगो अखन की तऽ कहबो? बहुते सुनै छियै, सर, एतऽ जाइ नमस्ते। छलियै। नमस्ते नमस्ते। नमस्कार नमस्कार। एहि दऽ कऽ जाइ छलियै बहुते बियाह खातिर दहेज दहेज सुनै छियै, हमरा तऽ बहुत आश्चर्य लगल सुनिके। देखो, हमरा एकटा बेटीके बियाह केलिए, मुल्का टका खर्च भेलै, ताहि टाइममे ई चलि गेल रहै पंजाब। फोन करिए ने एकरा तऽ कहै क्या नहि ले, तोहर बेटी छियौ ने? हम कहलियै तोहर बहिन नहि छियौ, हमरा नहि कह, अखनी हम काममे छी। तऽ ओकरा हम मतलब जाहि ढङ्गसँ भेलै रीति रिवाज अनुसारसँ, जे मेजमान सब एलै, बरियाती एलै, मुल्कक सबटाके खान पीन कए कऽ बेटीके बियाह कए देलियै। तऽ तहिना एकरो बियाह करैके छै, तऽ एकरा कहै छै तऽ ई कहै छै अहाँ कि सुन तऽ गाँव घरके रीति बिगाड़ि देने छियै। आइ काल्हि दहेज लेनाइ कते बड़का पाप छै, अहाँ सुनके था यऽ? ई सब विकृति दहेज कारणसँ भए रहल छै। की हो सुनना राम रह। राम बौआ, आबो केना करबह तऽ आब? आबो सब अहाँ सुन एहन सुन के बात विचार करि कऽ नहि शादी बियाह करबै, दहेज लेबै। हँ, आइ काल्हि नहि, सरकारो जे छै कानून बनेने छै दहेज मूलक। तऽ आब हमरा सबके तऽ ओते हजार बाजार नहि जाइ छियै, कोनो चीजके पता नहि रहै छै सर, ताहि दुआरे ठीके छै, सएह करऽ पड़तै। तब नहि लेबै दहेज, ताहि आब देखै ढङ्गसँ छियै विवाह धान तान शादी करि कऽ कयल लाबलू, जेतै। एने ओने केलू। हमरा सबके जानकारी नहि छै आब एहि चीज सबके, अपने जानकारी सब एहन सुन कऽ राखऽ पड़ै छै। आइ काल्हि सरकार जे छै एहन सुन कऽ जनचेतनामूलक कार्यक्रम बहुते यूट्यूबमे टीवीमे देखाबै छै, ओहि सुन कऽ अहाँ सुन कऽ की करऽ पड़तै, देखऽ पड़तै, तऽ ओहि से सुन कऽ तऽ विचार करऽ पड़तै, बुझै छै गाँव सब घरके बात, एकरा विकृतिके कमसँ कम फैलाबऽ पड़तै। आब जानकारी करबैके छै हमरा सबके, हमसब तऽ ओते नहि बुझै छियै, ई तऽ सब चीज चलबै छै, तऽ एकरा तऽ देखऽ तऽ कहबाक तोहर चाही। लड़का केहन छौ, आ पैसा लए कऽ एकरा बियाह करबै? तऽ से एकरा समझाबैके छै दुनू बापूतमे। आब हम तऽ देखै छियै दुनू बापूतके बारम्बार झगड़े होइत रहै छै, ताहि ताहि दुआरे लए सर कऽ मिला कऽ आब आब बात कहै कए छियै, दियौ। अहूँ सुन बुझैवला छियै, आइ काल्हिके नियम अनुसार चलऽ पड़ै छै। आब दहेज पर नहि जा तोड़ के, आब तऽ समझा देलियै। हाँ गो। आब ई दहेज के सब गोरे के मिल के गाँव समाज में रोकऽ पड़तै ई दहेज के। ठीके कहै छौ। बुझल गेलै ने एकदम? अपने के सर कहि रहल छै तऽ से अपने ताहि चीजके विचार करै। लिअ, नमस्ते। आब हुनकर साथ। नमस्ते सर, नमस्ते। नहि हेतै सर, आब अपने जे कहलियै सएह हेतै। क्या हेतै? नहि रे, बुझल की बाबू देखी लड़की वाला काका रुका। लड़की हम खोजने छियो। हमर बियाह हेतौ ने? हाँ हाँ, बियाह हेतौ, लेकिन उ खुशी से दे के हेतै तऽ देतै आ नहि दे के हेतै नहि दे तोरा। हाँ, जते अखन भोज सर खेबही एलै, ओ खइहे। कहलकै ओहि बातके विचार करही, नहि तऽ काल्हि कानूनमे फँसि जेबही, दुनू बाबूके भीतर करतौ। ताहि दुआरे ओ काज छोड़, दहेज प्रथा हटबऽ पड़तै आब। आ पंचायती करे तू आयल रही, तोरा नहि अथी करतौ? हमरा नहि बुझल रहै, अखन सर कहलकै तब ने बुझलियै। हाँ, बेस हेतै हेतै हेतै। ई एते भेलो ने, चल आब नहा सुना कऽ भनसा भात आब जो करै दुनू छियै। बाबू नहा सुना कऽ बुझली? खाना खा ले जो। आब दहेज तहेज के गप नहि करबै। दहेज सबसँ बुरा चीज छियै। केकरो बेटियो लेबही आ धनो लेबही तऽ भेलै। हाँ। हमरा कोन चीजके कमी छै? लेकिन हमरा तऽ ई बात भए गेल रहै ने जे बचियाके बियाह के लिए तऽ हमरा मुल्कक सामान दिअ पड़लै, तऽ तोरा लेल तऽ सामानो ने देतै ओ। हाँ। अपन जे मन दे से करतै लड़की वाला। ले चल, भनसा ले, भात ले, करै चल, छै। चल, आब चल, हमर दुनू बियाह भए जेतै, एक बोझ और पुआर ला लगा दै छियौ। आगो आगो। हाँ, एके आब बेर देखिए, आब बसवा सुधरि गेलै बियाह के नाम सुधरि गेलै। एकदम दियौ आब।